झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से सावन अइल भादो अइल अइबा कौने महीना में सावन अइल भादो अइल अइबा कौने महीना में। ये चलापति वाली अच्छा बढ़िया। है है लाज लिहाज नहीं होय हा हमरा आगू के जन्मला से नाम दऽ के बुलाबै छियै पहिले चाची कहल नहीं होइया केहन संस्कार है। सबके चाचिए कहे कहिए भैल गांव लोग सब चाचिए लगते त चाचिए हम सबके कहे तो चलू। चाची के चाची ने कहबै तऽ कथी भौजाइ कहबै आँय। ये ये चलापति वाली एकदम मस्त लग रहल छी अहाँ तऽ। तऽ की करू मुँहमे करखा लेपलू लेपलू मुँहमे करखा। अरे केलखा कहाँ कहै छी लेपै लए आँय एते गोले गोले मुखला पर केलखा लोपबै तऽ निको लगबै अहाँ। हे धिया पुता छी धिया पुता जी का रहू बड़ बने के कोशिश नहीं करू बुझली ना। चाची हम अहाँ के लगबा कथी एना एना मजाक करै छी अहाँ आँय? केना निर्लज्ज जी कहाँ से के दैया हे जाओ एला से हम घास कटै छी हटू। की? जाओ न ओइला से जाओ न हम घास कटै छी। अरे कातू न बगल में का कातू न जते बैठबै ओते कतना जरूरी है। जते हम बैठबै तते अहाँ के आना जरूरी हवा कहल कहै छियै। ए चुनू न ये ये चुनू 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 कहलहुँ। है कथी है ये? गाल वाला आजकल कतऽ रहैया? परदेश में से किया? परदेश में हेलो भाई तब तऽ अहाँ तऽ उपाथे लऽ देबै नहीं ये मतलब जकल छेल है कन परदेश में उ मोगी तऽ उपाथे लऽ ना। गई मैं गई है हमरा लग एहन ओहन बात नहीं बाजो हम कान पकड़ के कनेठी दऽ देब कहि जाइ छी से कहि जाइ छी। बाप ले बा हम धिया पुता बुझै छै केना करे है के गया। अरे धिया पुता हमरा नहीं बुझू बुझलिए कि नहीं। अरे हम एहन आदमी छियै कि बच्चा जन्मा दै छियै तुरते। ओ बच्चा हो ये गई म्या गई म्या ये केहन छी अहाँ लाज नहि कनको होय है लाज नहि होय कनको धिया पुता धिया पुता कहि के हम छोड़ने जाइ छी अहाँ ऊपर चढ़ल जाइ छियै आँय। हेलो भाई कहलहुँ पानि पीबै पिया देब हम। हमरा नहि प्यास त्यास लगल है हमरा घर देखल यऽ। अरे सुनू ना एक बात कहू ये की ये? तोला झुमका के गाजा बेदी जाइन गे हाय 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 ओ तोला झुमका के गाजा बेदी जाइन गे माधा बनी चले ले हाय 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 माधा बनी चले ला कि ले ले आओ ले लाइन गे दला भंगा चले ला कि ले ले आओ ले लाइन गे पेठिया पसै लेलिए। हेलो भाई हाँ ई तऽ घटिया बात अहाँ कहि देलहुँ हमरा। हमर मर्जी हम 2 रुपया के पेनहु 4 रुपया के पेनहु 50 रुपया के पेनहु अहाँके कोन मतलब है कोन मतलब यऽ? अरे मतलब लड़के देब लऽ के देबला हमर स्या पैसा देबला हमर स्या तऽ अहाँ पुछनाहर के। अरे छा के छोलू हमला पकलू हम ही दऽ देब तब तऽ जतऽ जतऽ अहाँके पसन्द आयत ओतऽ ओतऽ के आनि के दऽ देब। देखियो अहाँ बढ़ चढ़ के बात बजै छी बढ़ चढ़ के बात बजै छी फेर ठीक वाला बात नहीं होत। अरे कथी ठीक वाला की खराब वाला बात? गइया गई। बच्चा छी तो बच्चा जी का रहू। कहलू की आ अपन मोबाइल नंबर देबै हमरा। मोबाइल नंबर ले के दिअ ना। अरे जने ते छे छे गप कऽ लै छी लाइट के वीडियो कॉलिंग में तने ते हमला छे गप कऽ ले। अहाँ से? हाँ हमरो टाइम पास भऽ जेतै किया तऽ हम कोनो चोली पते नहि ने छियै अहूँके टाइम पास भऽ जायत की विचार? अच्छा नंबर दै के? आ एकदम अच्छा रुको रुको कनी हमरो विचार दो हमरो सोच विचार दो। अहाँ अते बैठू अते बैठू कनी एक अरे सोच विचार लिअ हम बैठै छी। अते बैठू। हाँ बैठै छी घास काटि दै छी ताले। हाँ तब काटू काटू। हाँ ई टुनकी बा एना नहीं सुधरते एना नहीं सुधरते रुक तू कनी बच्चा जान के हम छोड़ने जाइ छी छोड़ने जाइ छी आ ऊपर चढ़ल जा आ एकर मतार कहै है हमर बेटा बड सुपातर है आइ देखबै छी कि ओकर बेटा केहन कुपातर है देखबै छी जाइ हम। हेलो। हाँ। हेलो दीदी। की कहै छी चोरापट्टी वाली? चुनाल के मम्मी? हाँ। ये कहली की कनी खेलरा गाछी के चोरी में आउ तऽ। की बात छै? नहीं नहीं अहाँ के बेटा बड नीक काम कर रहल है से हम देखाबऽ चाहै छी। अच्छा कोन नीक काम करे है जे अहाँ बजै छियै? आउ ने, देख कऽ अपने पता चलि जायत। ठीक छै? मोबाइल पर नहि कहबै से? नहि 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 नहि, अहाँ आँखिसँ देख लेब ने तऽ कनि विश्वास ज्यादा रहत। ठीक है? अच्छा ठीक है, राखू। जल्दी आउ अहाँ। ठीक ठीक ठीक। ये चुनू ने, ये हलवा कते देल छै अहाँ बिचा लै छियै? बस एनाहिते का नंबर देबै, सब दिना बातचीत करबै तऽ सोचबै विचारबै नहि। आँय? आले छोटू बिचालू ना, खाता अक्सन दऽ दियौ हमरा। अच्छा। बुझलियै कि नहि? खटरा अक्सन दऽ हँ देबै? हँ। कथी? आले छप दिन के अरे कथी कहै छै, केना एहन बात बाजि देलियै ये? आइये ऊपर चढ़ जाओ। हाँ, चढ़ जाओ, चढ़ जाओ। हँ, ऊपरे। हटू ना बढ़िया के। बड मन लागे केना नाचिए तऽ। रुक। बड मन लागे। बढ़िया जकाँ मन लगतौ। रुक रुक। हाँ। अरे बाप रे बाप। हाँ। गे छोना। हाँ। गे आब दही छोना। हाँ। नीक लागैया ना? बड नीक। तोला लूप के कौन ने जो लगे जद कोच कोच भूत लगे। हाय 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 गे, तोला लूप के कौन ने जे लगे जद कोच कोच भूत लगे। नहीं ना जाला न लगतो भगवान के गे, जान छन लागई चे तू चांद चे। हाय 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 गे गे, हम तऽ हम चाहै छियै ने एकटा चिपकल रही अहाँ छाती। हँ, खाली अहाँ हँ खाली बोलि दियौ, हम लोज के लोज हम बादमे आबि जायब अहाँ लग। हँ, बड मन लागै छै। कोरा में सुति रहल धिया पुता छी नहि? अरे कथी लए नहि कोला मे छुती? बोले ला खाना से नहि जान, कहलक हँ जल्दी आबेला। जाइ छियै तऽ पुछबै कथी कहै है। हटू ना, हटू ना, हटू ना। अलिया है। हाँ, आबि गेलियै। देखियौ अपन बेटा के करदानी करी देख लियौ। देखली ना अपन आँखिसँ? अरे देखलियै ना अहाँ जे कहैत रहै छलियै नहि हमर बेटा बड्ड सुपातर, छौरी मौगी से दूरे रहै है, केकरो जोरे मजाक नहि करे है, आ से हमरा परेशान केने यऽ। ई मौगी तऽ हमरा मायके फोन कऽ के बजा लेलकै हमरा बुझाइ, ताहि दुआरे हमर माय चलि एलै। बुझियौ आब एहन बच्चा के की कहल जाय? हम बच्चा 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 कहि कऽ छोड़ि दै छियै आ से अहाँके बेटा चढ़ल जाइ है आ केहन केहन बिखिन बिखिन के बात बजैया घर वाला और वाला। बुझियौ तऽ धिया पुता के ई चालि कहियौ ने। अरे नहि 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 नहि, आ जा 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 जा। की कहै छलै से कह। आ नहि कुछो कहली गई गे, कहलियै छै, कहलियै कि सुनी ने। तोरा हम आइ पीट देबौ, बढ़िया से नीक जगह पीट देबौ। अरे सुनबी तऽ ना, बिना मतलब के ककरो कहला अपन माले लगे छै हमरा। अहीं के बढ़ावा तू दे लियौ। झूठ बोलता है, चौरा पट्टी वाले आ, झूठ अखन तऽ बाजता है, देखलियै से कहता तू। एकदम झूठ बाजे। आइए अहाँके कहने चलू ने, हम पानि आनि दै छी बोतल में। पानि? कहने चलू ई कि कोन पानि के बात करते बुझियौ अपने। अरे कोन पानि के बात करबै? पिए वाला पानि हम नहि बुझै छियै। तोरा लाज शरम नहि होइयो? तोरा लाज शरम नहि होइयो? बने बने मार मार दिए कौन धिया पुता भेल कऽ दैया के दैया, केहन एक मिसिया के जान के केहन केहन बात बजै छलै या से केहन केहन बात बजै छलै। पेल तक बेला मत के भागि जेबो हम कतौ। हाँ। आँय? तू एना जे कर। तू कहली कि हम आबै छी झाड़ा फिर के। देखै छियै? आ तू इहे झाड़ा फिरे आइली है? तू तऽ हियाँ छेड़खानी कर रहल छी रे। अरे नहीं गे, कुछो नहीं केलिए। अरे कुछ केलहुँ? हाँ। उठा के पटक देने छलै हमरा खेत में। देखिए केहन बात बाजै छै, हाँ? गाल ताल छुबै छल। अरे हम नहि बुझै छियै। I love you से कहै छल। देख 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 देख। नंबर हमरा कैसा दूर रात के बात करब। बुझि गए, बुझि गए केहन बात बाजै गे। हम नहि बुझै छियै, ई हमर चाची लगतै गे। आँय, हमरा सबटा पता है, ई हमर चाची। अच्छा जो गोर लाग। गा गा गा। गोर लाग, गोर लाग चाची के। चाची के गोर लाग। तू कभी तऽ हम गोर लागि लेबै। गोर लाग चाची के जल्दी। गोर लगै छियै। गदिया गई हे, केना के छुए है ये अहाँ के बेटा? हमरा माइये कहलकै ने गोर लागेला। देखियो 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 ए। अरे तू कहली ना गोर लागेला। घर पर चल जल्दी शर्मा, आ पढ़े के छौ। ठीक हो, चल। लऽ कऽ जाओ। आइ के बाद जे हमरा लए एना करत ना तऽ आब अहाँ के नहि कहब। हमे कोन पकड़ के दे देबै, कोन पकड़ के दे देबै? हमर बेटा जे गलती केलक हँ ताहि खातिर हमरा माफ कऽ दिअ। दीदी देखियो, हम अपना जान जाने छलियै ताहि दुआरे हम कहलियै अहाँके, ने दोसर करते नहि तऽ मुँह कान के फोड़ि देना हम। ताहि दुआरे कहै छी बेटा के ओतऽ बढ़ाब, बेटा के बढ़ा। की वाला सधरुआ सरदुआ, तू हमरा नाम गाम हंसा देले। नहीं कुछ, अहाँ चलिए। ई जब मैं देखी हूँ तो तू मैं देखी केना कभी रो से बुझियौ ने। अरे हम नहीं बुझै छियै, चाची लगता हमार। देखियौ तऽ। आँय? या हमने अब बुझती रहे तो तू एक कामे नहीं करती रह, बुझली कि नहीं? आज से तोरा पढ़े के हो, अब घर पर चल टुनकी वाला पढ़ा साला लिखा में नहीं मन चल। लगतौ छोरी बाजी में चल बड बहुत मन छोटा। लगतौ। तू कोई काम के बच्चा नहीं छे कोई काम के तू बच्चा नहीं छे चल घर चल माय घर चल तू एकर पेशाब कर लै छी पेशाब नहि गेल है बल्कि रुकि जाउ ने पेशाब कर लै छी जल्दी पेशाब कऽ के आ। हाँ ठीक है की बताउ पेशाब कर लेबै ओहि मोगी छी बुझि गेल बाहो गई गई क्या गई दया गई हम दया गई हाय किनको लाज ले हाय ये हाय देखी वहां का बेटा ये केना करे है ये हाय ये देखियो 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 केना भागल तू इधर पेशाब कर लै छियै जो ना एने आ तू जल्दी हाँ आबै जल्दी छी आ तू एतऽ हाँ ठीक है समझा लो अपन बेटा के तो मार देब हम केना अहाँ के कहले देखो त केना अहाँ से छूट के तब आयल हमरा पकड़ेला आ उठा के फेर पटक देला ये कनिया हमरा कहलकै कि पेशाब करे लगै छियै पेशाब कर ला जाइ छी एहन कोन धिया पुता भेल के लऽ के चल जाओ लऽ के जाम त हमरा घास ने कर जात घास ने कर जात हमरा ई ई नाम गाम हंसा देत हमरा की कहलियै घर में एकरा बांध के राखू बांध के राखू घर में एकरा बुझियो त एहन धिया पुता एहन धिया पुता कुपातर एक चलापति वाले बाय बाय जमाई गे I love you बा कुत्ता कहि के छुछुनर एक एक बंद के एक बिता के धिया पुता केना हमरा I love you कहे बुझियो तो सब्सक्राइबर बाबू एहन कहूँ बाल बच्चा भेल ग चाची लगबै एक बिता के जन थे से हमरा परेशान केने रहैया सब दिन क परेशान हमरा केने रहैया I love you तऽ एना तऽ ओना तऽ फलामा तऽ चिल्लमा करैत रहै है धिया पुता के एहने संस्कार होइके चाहिए आ ओहिमे बच्चाके कोनो गलती नहि है जे भी गलती है सबटा मतार बापके है मतार बापके कियाकि बच्चा सब गलती केलक तऽ ओ बढ़ावा देलक ई नहि कि डाँटि दबारि कऽ घरमे राखू पढ़ाउ लिखाउ नीक शिक्षा दू नीक संस्कार दू से नहि तऽ बढ़ावा देलक ओहि पर ने बच्चा बिगड़ि जाइ है ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन बढ़ावा दऽ कऽ एकर मतार एकर बिगाड़ने छलैया तहन बढ़ावा अपने सब नहि देब धिया पुता छोटसँ छोट गलती करे तऽ ओहिपर ध्यान दियौ निगरानी दू कि हँ की गलती केलहुँ ओहिपर चेतावनी दियौ ओकरा नहि तऽ अगर चेतावनी नहि देबै तऽ एहने अगाड़ी बढ़ैत रहत तऽ एहन गलती अहाँ सब नहि करब।